हाँ तीन तरहके यौ दोस्त, अहाँके बीचमे हम अहाँके तऽ बीचमे हम गाँवमे देखबे नहि करै छी दोस्त। कते दिन हो गेल गाँवमे नहि देखै छलियै, कतऽ छलियै अहाँ? बाबा, 2 महीना से पंजाब गेल छली दोस्त कमाई। पंजाब कमाइ लए गेल छलियै? हाँ। ताहि दुआरे नहि छलियै अहाँ? हाँ। ए। आ दोस्त, हाँ। अहूँ दिया सुनै छी जे केना दुनी ससुरारि में अहाँ दिया सुनलियै? कथी ससुरारि में? बोलू जब बोलू गाड़ी बात दैत रहे है, ससुरारि जाय ला मारि करैत रहे। के तहल? गांव के लोके सब कहैत रहे। देख कहलकै जे तुतिया है, कुत्ता है, उ कुत्ता। हमला ससुरारि के बारे में कोई जे गलत बात कह दू, उ बुझे गधा है। तो हम दाय छी जे ससुरारि में, हाँ। थथुल तऽ सीधे गोल पर गिले, गोल पर थथुल गोल पर गिलल, थाव था के पूरे तेल लगा मालिश करैत रहे। गांव में तो दोस्त कहे जे ना कुत्ता के बोलू लाठी मार के बेलगवी है। बोले। एहने बोलू मारी है तो। जे कहल से गधा है उ। ससुरारि में जखन हम दाय छियै ने, हाँ। थथुल अहाँ के सीधे गोल पर गिलत, थाव था के सीधे तेल लऽ कऽ हाँ। माथा में, हाथ में, टांग में मालिश कऽ दे। हमरा ससुरारि में बड़ मानदान है ने, कतबो कहलियै हम घरे जायब, घरे जायब, हाँ। थथुल तऽ गोल पकड़ैत रहे, हे तैला देथिन, तैला देथिन, घरे कैला देथिन, गोल पर थाव तऽ हमर कान लगे। हमर थाव हमरा सुने में कान तो लगे। दोसरे चीज आयल। ओ गधा बुझे गलत बात अहाँ सुनि रहल छी दोस्त, गलत बात हमला दिया, बहुत गलत बात अहाँ सुनि रहल छी। गोल पकड़ैत रहे हमर थाव थथुल नहीं देथिन बलू थथलायल छै। अबै ला 5 दिन थे बेटी ओकर कनिते के कनिते घर में, 5 दिन थे ओकर बेटी कने। कैला न बजबे है वजह से? बाप रे, ओतऽ ते फोन करिते करिते मेहमान ते तही तैला नहीं अबे हो, मेहमान ते तही तैला नहीं अबे हो, मेहमान ते अबे ला तही तथी ते तकलीफ है, तथी दिया पलते देबै मेहमान ते अबे। ओतल बेटी तनिते के कनिते 5 दिन थे हमला एतो आत्मा नहीं माने थोतलायल दे रहा, तैयो दबल दत्ती थथुल हमल कनिते के कनिते बेटी त नहीं। अच्छा अहाँ तऽ जे एहन एहन बात हमरा बुझाइए वही अहाँके ध्यान- ससुर बेसरे बेसरे ध्यान- माने। तोल मैं इंग्लिश बजे हो गए, तोल मैं जना इंग्लिश बजत रहे, कहाँ देखे छियै फोन लगे, फोन नहीं लगे हो, फोन नहीं लगे। नहीं लगे फोन तो छोड़ दियो ना। ले। तो हाँ। अरे कोनो फोन केलकै या? ए ढील लाग, ढील लाग। ढील तक करे हो तो। अरे, ढील कर मथा। दे, ढील तक लतला तै दे। दुनिया के फोन ढील लगे दे। फरे ने ढील तक करिए। ढील तक ल। क्या ता है छे? पान था तो है। खौते लागल हो, आ 500 को कर छिया। तते है गाय। हां त कथी? ढील तक। तो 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 हां फोन लो। ताक ना, ताक ना तू, ताक ना। ताक ना। देखो तो केको फोन आला, केको फोन है? क्या करो तो अभी वाला हैं। के करे? हाँ। हेलो बाबू, गोल लगे छियन, गोल लगे छियन बाबू। तहलिए छे कोनो थमाधो ने पठौलखिन, कोनो थमाधो ने एकोटा। से समाद कहीं किछो भेल नहि तऽ कथी के समाद दिए हिनका? ए ए नहि कुछो भेलै तऽ तो चुप न, चुप न करी। हाँ हाँ तऽ बाबू तऽ भैंसी नहि बियेलै, भैंसियो नहि बियेलै हँ। चुप ध्यान है, चुप चुरकी नोच लेबै हमरा। बाबू भैंसियो नहि बियेलै बाबू। ए मजमान के फोन है? ए भैंसी बिका गेलै यार, बेच देलियै भैंसी ने। की? देखी देखी कते ढीली कोठी बा, कते ढीली देखी। भैंसी बेच लेलखिन। ए हे भगवान, कते झूठ बजैत रही है, लोग सबके बुझाइत रही कहिया मेजमान चलि अबै, एकरा तऽ कैला बेच लेलखिन थे? चुप ध्यान है एकरा, दुनिया के ढील फरेने में भैंसी भैंसी करे हबे। कैला बेच लेलखिन? ए कैला बेच देलियै, आब खियाबिये वाला नहि कोइ छलै ताहि दुआरे बेच देलियै, कैला बेच देलियै। खीबै वाला कोइ नहि छलै हँ तऽ हमला कहथिन हमला। हम खियबतियै भैंसी के, हम खियबतियै। खिबे वाला कोई नहीं छलै कहाने। घरे कोनो काम नहीं करे करा ई कान खियबी हब। ये ई कान खियबते आ ओ खिबै तिबै के बाद ने ओ के खियबते त बेच देलियो, भैंसी बेच देलियो त बेच देलियो। हाँ हाँ बाबू, एता बात त ई बिछै लए गेलखिन ग। आ हाँ, हमला सबके रक्षाबंधन में अबेला थमाद कहाँ देलखिन ग? आ एकटा बात बुझि लेलथिन, बिना थमाद के हम बिना कहने हम दाय वाला जमा नहीं थियन, दोसर जमा जमा दका। तो नहीं जाओ ना तो के के जा लगी? आ ई कथी रखने छी चूड़ी? ई कथी माथा में? थाल त तू तू तुबला तू तुबला। कथी तुबले? थाल थुनाइ नहीं हुए, थुनाइ थुनाइ नहीं, ताल त थुनाइ नहीं हुए, थुनाइ नहीं, थाल वो वो त पाल थुनाइ नहीं। सुना है बाबा ना। थुनाइ नहीं हुए। का फोन कर छो? थुनाइ नहीं। गला के से बाप के सामान पठावे लागी राखी बंधन में, हम सब क्या जाबे? बेटी बुझल छो? कथी पैसे बुझे छी? के फाइट में मुंह तोड़ रोथी दे, मुंह फोड़ रोथी दे। ई अका छोड़ देब जना हम। मुंह तोड़ रोथी दे। बिथल गेल त कहने पड़ता है, उ बिथल गेल थमा देले त तू आला कह पड़ता कि नहीं? याद दिलबा पड़ता कि नहीं? तो हम सब क्या जाबे? हमरा सब भाई के राखी बांध लागी क्या जाबे? आ हम नहीं देबे ना, यहाँ घरे रहो। हम तोरा बाऊ के लाठी बनबे तो देबे ने हम। यहाँ भागा जे यहाँ से। हाँ, भाई बाप के हम राखी बनी अब। हाँ बाबू, हाँ से वएह क्लियर बात हम याद दिला देलियन ग इनका। याद हमरा नहीं दिबऽ पड़तै कि हमरा याद अबैत रहे, ओ बात नहीं, याद हमरा अबैत रहे। आरो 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 कोनो बात? बाबू कहलियन ग छे ओया हमर थाउत नहीं है, अब माय नहीं थथिन, कनी माय के फोन देथिन, बात कलतियै कनी। ओ ओ होते होते लिया। हाँ मेहमान बजै छथिन। My my गोल लगै छियन, my गोल लगै छियन। हाँ निके रहथिन मेहमान। ए, निके रहे, ओ तऽ निके रहल करथिन। हाँ त तहलियन ग my थे रक्षाबंधन के समाज नहीं पठौलखिन ग, अब बिना समाज के दमाय नहीं होतन, ते तिलियल बात तय थियन। हाँ होते मेहमान अबे करथिन, ए बउओ के ले ले अयथिन। ये ओनाहिते लेने औथिन। हाँ बउओ, हाँ एते हमर तनी हो अहाँ ते बेटी, हाँ बउओ एते हेतै, हेतै my, हेतै my, हेतै मम्मी। हेतै मेहमान हेतै। एबै थाउ वाला एबै। हाँ रखथिन पैसा उठे रखथिन रख। हेतै मम्मी हेतै, ला ला कथी कथी? अहाँ कहले फोन करके तब कल के हरमाय आवे लागी अहाँ के। गए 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 गए। कथी गे? अनहरिया के बेटी। हे बेसे अनहरिया रहे हमें कहना बाप के। तोरा मुंह देखा चीर दे, मुंह चीर रहा। चिल दे, मुंह चिल दे, तेरे बाप के मुंह मुंह चिल तो दे। चिर दे। तेरे बाप के मुंह मुंह चिल से तो दे। मुंह न करी के बा। मुंह फोल देबो। मुंह फोड़ दे। फोल देबो मुंह। अहाँ के फोड़ दे। मुंह मुंह फोल देबो। आ, छोड़ दे। मुंह फोल दे। तोहर बाव अनहरिया के दनमल हो कि नहीं? अनहरिया के दनमल एको बेल तोला बाव के मुंह ते निकलो दम्या लखता बंधन में उठिन दम्या लखता बंधन में एको बेल मुंह ते निकलो तोला बाव के मुंह ते। बा ततने मन जमाई ने। हां मुंह ते कल निकलो। चाटा न हमरा घर। ताता होबे पर हम ततले जाइ छी हम। लिबर चट्टा दे दे हे गए अनहरिया के दनमल मुंह गोल कर देबो मुंह। ए, बेसी- मुंह गोल कर देबो, ठीक दे मुंह गोल कर देबो अनहरिया के फेर दनमल। तोरा अनहरिया के दनमल हे चीर दे रखो मुंह चिरा के बेटी कहीं न रहे। हे देने दे हमर मुंह तिल लिया तोरा बाऊ ते मुंह तिल देबो, तोरा बाऊ ते मुंह तिल देबो, बुआ तोरा बाप तोरा my के मुंह तिल देबो, देने हमर मुंह तिल। फेर चीर देब। तिल देबो। फेर चीर तोरा देब। My ते मुंह तिल देबो हम। माय के बाप के मुंह चिरी, मुंह तिले जीता ने, मुंह तिले जीता ने। तोर बाऊ तमा खिबे, तू कमा खिबे देवला। से तो मेरे चाट लग गई। तोरा बाऊ के ततला दे, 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 तोरा ततला दे, तोरा बाऊ उखाड़ दे हम तोरा बाऊ सुधार। बाऊ के ततला दे, जाओ चिरान। तोरा मत करो, मत करो। तो मुंह खोल देबो। बस। आदो आदो मुंह तिल लिया दे मुंह। चिरा दे मुंह। आदो मुंह तिल भी तो तुम्हारे बहुत ही मुंह तिल लो खुसा। तोरा बाऊ के मुंह तिल दो, तोरा my के मुंह तिल दो। तब लोर खस। साला मुंह तिल भी तो साला काना लगो साला चुप। साला मुंह तिल साला मुंह तिल साला मुंह तिल का चीर दे एकरा। ई कथी करै छी छता के? सुन न, कहलियै मेहमान कहलथिन हँ रक्षाबंधन में अबै छथिन। ये औत औत अब पठौते के ओकरा आँय? कोन कोन ट्रिक लगा के हम पठौलियै से हमे बुझै छी। आब औत औत पठौ। रक्षाबंधन तऽ नहि एथिन। ये रक्षा ओकरा पठौतौ के, पठौतौ के ओकरा। अयथुन 2-4 दिन रहथुन फेर तऽ चलि जैथिन ये ने। ओकर 2-4 दिन हेबे नहि करे से बात है कि नहि? ओकर 2-4 दिन जब होइते तऽ कोन हमरा टेंशन रहत? ओकर 2-4 दिन अइलै नहि आ जाही के टेंशन हिनकर। या ओकरा 2-4 दिन देखलियै कहियो यही तकले तकले कोन ट्रिक लगबै छै तब जाय नहि जेबे नहि कर मुंह खोल के कह बोल के तब गेलै अब फेरो औते फेरो जेतै। एक मतलब आप पबनियो त्योहार में बेटी दामाद के छोड़ा देबै घर? देख जेहने अबे के फिक्स के लिए तेहने जाय के ओकर फिक्स तू ही कर, हमरा ने तो ओकर टिक्की कहूं हम देखलियो त की हेतै से बुझ लेते। अइलकै ना जाही के एकरा टेंशन हो। ओ अब ना आइला हमरा टेंशन नहीं, ओ नैया कभी तो दौड़ के ने काहे चलेगा समाज देथिन, अबे ला हमरा ने टेंशन जतौ केना से तू सोच। हे भगवान, लोग के बुझाइत ले मेजबान कहिया आयत रहत खात पियत, आ एकरा अबै है तऽ बुझाइ के ना विपत पड़ि गेल है। विपत पड़े आब खाब जाब सेहो कहै ने जाब जा तऽ नहि कहू ने साला कोन कोन ट्रिक लगा के पटबै छियै, कोनो ट्रिक लगा पठौलियै ट्रिक लगा फेर चलि हमरा तऽ ई जम्मे आ केली कि की केली हमरा बड चिंता। ठीक है अबो न पहिने नहि जेतै तऽ हम देखबै छियै। आ कहली गा थे लाखी क्या गो लऽ लेबै लाखी? चार पाँच गो लऽ लो ने राखी। ताल 5 गो लऽ लेब? हाँ। ताल गो 5 गो, ताल 5 गो, एगो मौथी के बेटा ले, एगो मामा के बेटा ले, आ एगो उ काका के बेटा भुल्ला ले, आ ए 3 टा तऽ भऽ गेल। ए एगो अहाँके बाउ ले, एगो हमला ले नै। देखी छुपा दिमाग नहीं आबा, बाउ ला कर घर ला कर राखी गिरल किया? ए तऽ बाउ के घर ला के नहीं बने तऽ? नहीं बेसी बुद्धि भऽ गेल हवा। ए, ठीके ठीके, तब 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 पाँचे गो लऽ लेब तऽ कोनो बात नहीं, तब तऽ देखला मना तकले बने जब तक जोते लगा ना हेतै हेतै 5 गो। तब गिनती करे लगी ओकरा लागी तो ओकरा लागी। तऽ ठीके है, तब नाशपत्ती आ सेव आ नाशपत्ती हाँ केला लऽ लेबू। हाँ। आ तऽ तब फल फूल लऽ लेबू, आ तब लाखी लऽ लेबू, आ तब केला लऽ लेबू, आ तब ठेउ लऽ लेबू आ नाशपत्ती लऽ लेबू। हाँ। ले तऽ तऽ दाय छै तऽ लाठी बड़ बात घुमे चादन छे। 5 गो लाठी धौआ हमला लै, हमला लै, धौआ है, धौआ है। तब तऽ खुशी भऽ गेल कि धौआ हमरा बताहे भऽ गेल हब। तो काम कर रहा।